हाँ हेलो। हाँ हाँ, कहथिन। काहे कहथिन कहथिन कथी कहथिन? आँय, कथी जा। कहथिन? एना किया गरमायल छथिन? एकटा फोन करै छियै, फोन नहि उठबै छी, की विचार अछि? नहि नहि, मोबाइल जे छै ने से चार्ज में लागल रहै, तें नहि चार्ज में उठेलियै। लागल छलै। अहाँ आयब आ कि हमरा आबऽ पड़तै? नहि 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 नहि, सुनू ने। हाँ। कहली जे घरे पर आब। घर पर नहि, सुनू ने। आ घर पर नहि आउ। तऽ? अहाँ गाछी में आउ। गाछी में? हाँ। बड़की गाछी में? हाँ हाँ। ठीक छै, ठीक छै, आबै छी, राखू। आउ गाछी। आ हे, ख्याल रहे जे कोई देखे नहि। अरे कोई नहि देखतै ने, तें ने गाछी में बजबै छी। ठीक छै, ठीक छै। आउ जल्दी। ठीक छै, आबै छी। जा, घर कहाँ लगेलियै? कहाँ गेलहुँ ये? कहाँ गेलहुँ? आँय? की घर लगाबै छलियै? कतऽ जाइ, कतऽ जाइ छियै की? कतऽ तैयार उआर भऽ के जाइ छियै? आबै छियै, केओ काम छी कनि। कोन काज, हमरा कहू ने। आबै छी ने। कतहु जाय लागै छियै तऽ अहाँ एहिना मने हिसाब लिअ लागै छियै एक सए बेर। अरे हिसाब किताब के बात नहि छै, कतऽ जाइ छियै, कोन काम, हमरा कहबै ने? अहाँके हम मर्द छी ने यै। कोनो समस्या हेतै, कोनो परेशानी हेतै तऽ हमरा अहाँ कहू ने। सुनू ने, बुझलियै जे अहाँ हमर मर्द छी, एते भी हिसाब लेनाइ जरूरी नहि रहै छै आदमीके। कोनो कोनो बात की होइ छै ने जे कभी कभी जे बेगर मने पुछलो या चाहे बेगर कहलो लोक करै छै। अच्छा। हम तुरन्ते जाइ छी, तुरन्ते। कोनो इमरजेंसी है की? हँ हँ, तुरन्ते आबै छी। अच्छा ठीक है, तऽ जल्दी जाउ, जल्दी चलि आयब। आखिर की बात है, कनी तैयार उआर भऽ के गेली हन आ कहबो नहि केलकै कोन काम है नहि है, आ कोइ इमरजेंसी है होतै कोनो काम। देखै छियै, अपन गेले होतै कोनो काम से। 15-20 मिनटसँ हम एहिठाम ठाढ़ भेल छी आ कहलकै तुरन्ते अबै छी। ठगैया तऽ नहि। आइ जँ नहि एलै ने तऽ नीक नहि हेतै, नीक नहि हेतै। अच्छा कोनो बात नहि, कनी देर आओर इन्तजार करै छी, ताबे एकटा बीड़ी पी लै छी। आँय, एतै केना नहि? एते बुझा कऽ कहलियै आबऽके लेल, नहि एतै? एबे करतै आ नहि एतै तऽ घर पर तऽ पहुँच जेबे टा करबै। हँ, चाहे आइ जे परिणाम चाहे जे होइ, नहि एतै तऽ घर पर जेबै। हँ, आब हमरा रहल नहि जाइए। हँ कहू। आँय, अरे जखन हम मदद कऽ रहल छी। आबि गेली। बैसू बैसू। कतऽ लेट लागि गेल? पते छनि कि जे लोक सब देखै नहि छथिन, सबसँ बचि कऽ ने आबऽ पड़ै छै। दिन दुनिया खराब छै, लोक उल्टा पुल्टा बजऽ लगै छै, ताहि दुआरे। आओर हमर घरवला आबि गेल छलखिन घर पर। देखियौ कनि, ओना तऽ हमरा तामस बड्ड उठैए, फोन करै छी फोन नहि उठबै छी, आँय, एको बेर घरपर अबै नहि छी तऽ तामस उठै। लेकिन जखन अहाँ हमरा सामनेमे आबि जाइ छी ने तऽ हमर सभटा तामस एकदमसँ पानि भऽ जाइए। अहाँके किछु कहियो नहि सकै छी हम। व्यवहार नीक बनेने रहब तऽ अगो करब। आँय कहू तऽ, पूरा गाममे अहाँ घुमलहुँ, की की लोक नहि अहाँके कहलक, गलत नजरसँ देखलक। आँय, हमरा लग एलहुँ, हमरा दया आबि गेल, हम अहाँके रुपैआ देलहुँ, अहाँ अपन घरवलाके इलाज केलहुँ, घरवला अहाँके ठीक भऽ गेल। हमरा घरमे सेहो ककरो नहि बुझल छै आ कि हम अहाँके रुपैआ देने छी। आँय, हमरो नहि इज्जत प्रतिष्ठा अइ, नहि तऽ गामपर ने बजैतहुँ अहाँके। काका, एहि गाछीमे मिलै छी, कहू तऽ हमरा हमरा नीक लगैए? नीक तऽ हमरो नहि लगैए। हँ तऽ नहि लगैए तऽ कहिया रुपैआ देब से कहू। कहने छलहुँ हँ कि काका बेसीसँ बेसी हे 3 महीना, नहि तऽ हे लास्ट 6 महीना, आ कहू तऽ साल लागल जाइए। की करथिन काका, देखथिन, हम कोनो शौकसँ रखने छियनि हिनकर पैसा? जानिते छथिन ई, हिनकर आब पता छनि जे केना केना कऽ कऽ हम घरवलाके ऑपरेशन करेलियै। आइ नहि रहिथिन रहए तऽ हमर घरवला एहि दुनिआँमे नहि रहितै रहए। जहाँ तक हमर माय बाप, भाय भौजाइ, बहिन केओ नहि हमरा सहारा बनल, आ ई हमरा माय बाप बनि कऽ खड़ा भेलखिन, आ हिनकरे बदौलत आइ हमरा ऊपर सोलहो सिंगार बत्तीसो अवरण छै, नहि तऽ न जाने आइ हम कोन स्थितिमे रहिती। काका, हिनकर पैसा हम पाइ पाइके चुका देबनि। आइ हमरा पास नहि छै रुपैआ ने, ताहि दुआरे नहि दऽ रहल छियनि। कोनो शौकसँ हिनकर तगेदा नहि सुनि रहल छी, एहि दुआरे जे हमर घरवला एखन तक देखबे करै छथिन जे कतहु काम काज नहि पकड़लखिन हँ। सोचलियै जे एको दू महीना आओर हिनकर रेस्ट दऽ दैतियै, तकर बाद काम काज करथिन तऽ हिनकर पैसा पैसाके हम चुका दैतियनि रहए। देखऽ कनिया, हम तोरासँ ब्याज नहि लऽ रहल छियह, कहलियै जे तू हमरा ब्याज दऽ। दैया गे दैया, ई तऽ मंगला बौआ के बहू छियै गे माय गे माय। आ ई बुढ़वा, ई तऽ घंटी बुढ़वा है। ओ हो हो, ई मौगिया पैसा वाला पार्टी के फसैने है। पैसा जतऽ जतऽ भेटै से छोड़ा मुनसा संगे रहै है गे दैया गे दैया। वो भी ई गाछी में गै माय गे माय, केहन घोर कलयुग जमाना आबि गेलैया गे दैया गे दैया। जाइ छी एकर सियाके कहै लए, बाप रे बाप। से हम बुझलहुँ कनिया, हँ, लेकिन हमरो ने रुपैआके जरूरी छै। आँय, हमरा कहिया देब अहाँ से? एकटा एकटा टाइम अहाँ कहू ने। जे एते दिन काका रुकलखिन तेँ 2-4 महीना आओर रुकथिन, हम हुनकर सुदि समेत लौटा देबै। फेर की करियै? अरे हमरा हमरा मुड़ि केओ एतऽ ने कमेनहार सुधि नहि छै तऽ ने तऽ लौटा देबनि। कनि 2 महीना आओर हमरा घरवलाके रेस्ट करऽ देथिन आ तकर बाद कतहु काम काज खोजि कऽ कर कहबै काम पकड़ि लै लए, आ काम पकड़ि लेथिन, काम करऽ लगथिन तऽ पहिला सैलरी उठतै से हम हिनकरा दऽ देबनि। आरो कुछो, लेकिन ई बात कोइ नहि जाने। कान कान काका। अरे आइ तऽ से रहितै तऽ ककरो पता चलि गेल रहितै ने। सही बात। ककरो पता नहि चललैए एखन तक, हमरा घरोमे नहि पता चललैए। अच्छा ठीक छै, तोरा 2 नहि हम 3 महीनाके टाइम दै छियह, बुझलह ने? 3 3 महीनाके अन्दर। महीना, 3 महीना जब ई टाइम देबे करथिन तऽ 1 महीना आओर लऽ लेथिन, चौथा महीनामे हम हिनकर पैसा दऽ देबै। 4 महीनामे दऽ देबहक ने? हँ, दऽ देबै। तऽ आब हमरा फोन तोन नहि ने करऽ पड़तै? नहि नहि, आब 4 महीना ई फिकिर रहथिन, हम अपने पैसा लऽ कऽ हिनका घरके पहुँचा ठीक देबनि। छै तऽ हिनका ठीक फोन छै कऽ देबनि। ठीक छै, जा, कोइ देखलकऽ नहि ने? नहि अबै नहि, हमरा नहि कोइ देखलकै, जाइ जा छियै। जा। ई मौगिया हमर कते देर पहिले निकललै, अखन तक नहि एलै हन। आँय आँय, आ कहियो के नहि गेलै जे हम एतऽ जाइ छी ओतऽ जाइ छी। एते टाइम भऽ गेलै, खाना पीना बनबैके छै, बर्तन बासन चूल्ही चौका सब ओनाहिते पड़ल छै, कोनो था पता नहि है। आखिर गेलै तऽ गेलै कहाँ ओ मौगी? आँय, हमरा कुछ समझमे नहि आबै है। की समझमे नहि आबैया अहाँके? आँय की लिलिया भौजी, की हाल समाचार? बाप रे, हमर हाल समाचार तऽ ठीक छै। हाँ। लेकिन अहाँके हाल समाचार केहन यऽ? हमरा ठीक है कन, हमरा ठीक है कन। ओ किया ने ठीक रहत, कियाकि अहाँके मौगी बड़का बड़का पैसा वाला पार्टी जे रहैया तकरा फंसा फंसा कऽ आ गाछी में मिलैया, तऽ किया ने हाल समाचार अहाँके ठीक रहत? है, केहन बात कहै छी अहाँ, केहन बात कहै छी अहाँ ये? केहन है? बात कहै छी? नीके बात कहै छी। उल्टा सीधा बात सब नहि बाजल करू हमरा कनिया के बारे में, बुझलियै ने? अच्छा, अहाँके कनिया कथी यऽ, सावित्री यऽ? और नहीं तऽ की? अच्छा रे हैं? बाप रे दोसर बाप। मौगी नहीं तऽ जे गुलछर्रा उड़बैत रहे दोसर मर्दवा संगे से के रहते हुए। हाँ तऽ वही करैया अहाँके मौगी, कियाकि ओ बुढ़वा जे यऽ घंटी हाँ। तकरा संगे गाछी में घुटर गो घुटर गो घुटर घुटर करैया। घुटुर घु करे है हमर कनिया? तऽ केकर कनिया? आँय, शनिचरी केकर कनिया छियै? दोसर के कनिया छै, घंटी के कनिया रहियै। अरे अहाँ सही बाजि रहल छी कि झूठ बाजि रहल छी? हम किया झूठ बाजब? आँय, हमरा कुछो कुत्ता काटलक यऽ जे हम झूठ बाजब? अहाँके नीक बात कहै छी तऽ की हमरा मतलब की गलत लागैया अहाँके? एना केना भऽ सकै है, एना केना भऽ सकै है? देखियौ, आइ अहाँके घरवाली करैया आ काल्हि दोसर तेसर सिखतै ने तऽ ओहिना करतै। अपन घरवालीके समझाबियौ, ठीक यऽ? आ नहि समझेबै तऽ हम टोला पड़ोसीमे सबके जाके कहि देब आ नहीं नहीं, तकर सुनू बाद ना, पंचायती ई सब बैठायब। बात केकरो नहीं कहबे, बुझलियै? अपना मने में राखब, बुझलियै? केकरो नहीं ई सब बात कहबे, नहीं तऽ नाक कान हमर कटि जायत। लोक सब की कहत? गाँव घरके कटि लोक की सब जायत? ताना मारत, दूसत, हंसत। कटबै या नाक कान? अहाँके घरवाली यऽ तऽ अहाँके पता नहि यऽ मौगी हमर कतऽ जाइया नहि जाइया आ कतऽसँ रुपया पैसा लाबैया? आँय, पूछै छियै किया ने? अच्छा ठीक छै भौजी, अहाँ जाउ, अहाँ जाउ, आ आबे है तब हम ओकरा खबर लै छियै। हँ, एहिके मतलब ई मौगी हँ तैयार उआर भऽ कऽ बनि ठनि कऽ निकललै। हम पुछलियै कि कतऽ जाइ छियै तऽ हमरा कहलकै इमरजेंसी काज है, एना है ओना है, लेकिन हमरा कोनो बात खोलि के नहि कहलक। की भेल? अच्छा तऽ चलि एलही गुलछर्रा उड़ा के ना? आँय, की बाजि रहल छी? चलि एलही नेहाया बेसरम उल्टा। एतने काम रहि गेल तोरा, एतने काज? कथी भऽ गेल अहाँके अचानक? कथी भऽ गेलै? जादे सती सावित्री बने के कोशिश नहि कर, हरामजादी कहीं के। हमरा आँय? किया मारै छी अहाँ? किया मारै छी? मतलब तोरा हम पसंद नहीं छियो आइ गे कथी में तोरा कमी करै छियो कथी में पागल जे तू भऽ गेलियै दोसर ना। मर्दबा संग गुलछर्रा उड़बैत रहै छी कोन मर्दबा संगे हम आ चुप कर ज्यादा नहीं पहुंच मर मुंह फुला देबो निक। मुंह फुला देबो तोरा बाप रे बा हम दोसर के परिवार के दूसरे छली दोसर के परिवार के हंसै छी आइ हमरे घर में कुलटा हरा संखनी कुलक्षणी हम की करिए ना से कहू त अहाँ जे बगैर देखल आ सुनल हमरा कोनो बात तू कहिया एक नंबर के बेहाया छै बच्चलन छै की बुझली केना एते दिन हम नहीं छलियै अखन भऽ गेलियै तुरते तोरा घंटी काका से की रिश्ता छौ की संबंध छौ ओकरा से तोरा हमरा से नहीं मन भरे छौ जाइ छी तू बुढ़वा से घुटुर करे लगा छी बे खबरदार खबरदार जा उल्टा सीधा बात हमरा कहब तऽ अहाँ जानै चाहै छियै ने जे की रिश्ता छै से कथी जानै छ जान गेलियौ समझ गेलियौ तू केहन समझ छी गेलियै, ठीक छै। हमरा पीठ पीछे तू की गुलछड़ा उड़बै छै हम सब समझ गेलियौ सब जान गेलियौ तू हमरा तू की कहबी की कहबी तू ठीक छै बाप रे बा नाक कान कटा देलक नाक कान घिना देलक ई हमरा कहीं के नहि छोड़लक हेलो ई दोसर लोग सब हमरा दूर से तऽ हंसैत रहत। काका कनि हमरा घर पर अथी घर पर हाँ घर पर अथी की भेल हमर घरवला ने कहै छै हम हिनकरा साथे गलत केलियै हन ई घर पर अयथिन हमरा घर पर महाभारत भऽ रहल छै अच्छा अच्छा ठीक ठीक छै ठीक छै हमरा एकरे डर छल हँ आँय आ कि कहीं तोरा इज्जत प्रतिष्ठा पर नहि पड़ि जा आइ भऽ गेल ने ई बात आँय कोइ बात नहि काका ई घर पर जते जल्दी हेतन ओते जल्दी अयथिन आबै हो बताबै छी अरबा भतबा के ना तऽ याबे दही अपना हाथे तोरा हम धरा देबो सेनुरा देबो ओकरा से चल जा ओकरा साथे तू जकरा साथे तू खुश रहला चाहै छी तू तकरे साथे रहिहे बोल हमरा लिअ। पर तू नहीं रह बोल लिअ नहीं रह तू हमरा पर जते बोले के या ना ओते बोल माथा हमर खराब कर देलक दिमाग खराब कर देलक बाप रे बा नाक कान कटा देलक आबि गेल हा आबि गेल हा पतित कही के चोर छिनार कही के कनिको लाज शरम तोरा नहीं होई हा तोरा पुतहु दाखिल लगता बेटी दाखिल लगता तकरा तू गाछी में बजा के तू उल्टा सीधा काज करै छा कनिको लाज शरम नहीं होई पतित कही के अरे चुल्लू भर पानी में तोरा डूब मर जाके चाही तोरा सन हमरा बाप दादा छले आ तब जाके बाप दादा के उम्र में आके तू एहन एहन कांड कर छै एहन काज कर छै कनिको तोरा शर्म नाम के चीज सुनै नहीं है छथिन सुनै छथिन ना चुप रह कनि तू चुप रह बाप रे बा भऽ गेलौ घिना बाजल। के रख देलक घिना के कथी बाजल रह जा कथी बाजल जादे तोरा वो पसंद है तोरा दुनू में प्यार मोहब्बत है तो ल जा ओकरा हे ल जा ओकरा खबरदार नहि किछु बजै छियौ तऽ जे मनमे अबै छौ से बजै छै रौ आँय से बजन जाइ छै कथी बजे कथी तोरा बाजे के हे। मुँह हाँ बाजे के तू लायक छा हाँ आब बतबै छियौ कि बाजऽके लायक छियौ कि नहि छियौ बुझली ना सुनऽ चाहै छै कथी सुने सुनऽ चाहै छै तू इहे ने कहबा जे हमरा एकरा से प्रेम है आँय इहे ने कहबा तू रे एखनो कहै छियौ खराब शब्दके प्रयोग नहि कर बुझली ना नहि तऽ कहबौ ना तऽ करेजा फाटि जेतौ अरे तोरा। कथी कहबा तू हमरा कह ना कथी कहबा कथी कहबा तू हमरा सुनऽ चाहै सब छै। बात तोरा दुनू के बारे में हम जान गेल छै कि सुनऽ चाहै की छै। चक्कर चल रहल है हे, आइ तू जिंदा छै ना तो ओ हमरा बदौलत छै आ ई ई पत्नी छौ ने तोहर हाँ एकर पूजा करही पूजा रे जे समय तोरा बीमारी धऽ लेने छलौ ने आँय आ डॉक्टर कहलकै कि अखन ऑपरेशन अगर नहि हेतै एक दू दिनके अन्दरमे तऽ अहाँके घरवला मरि जायत ई बेचारी ककरा ककरा नहि पूरा गाममे गेलै चलै छी की की कहै छलै लोकसभ आँय कि रुपैआ तऽ देब रुपैआ देब लेकिन ओहिके बदलामे से हमरा तऽ कहलो नहि जाइए आँय तखन ई बेचारी हमरा लग हमरा लग पैर पकड़ि कऽ कानऽ लागल आँय रे तोरा घरवालीके तऽ बेटी जकाँ मानै छियौ आँय हमरा पर एहन लांछन लगबै छै तखन तोरा घरवालीके हम एक मुश्त रुपैआ देलियौ जे रुपैआ लऽ कऽ डॉक्टरके देलकौ तोहर इलाज भेलौ तू आइ ठाढ़ भेल छै एहिठाम आँय ए जानथिन भगवान हमरो भगवान संतान देने छथि संतानके शपथ खा कऽ कहै छियौ तोरा घरवाली सङ्गे हमरा कोनो ओहन रिश्ता नहि अछि आ जे केओ तोरा कहने हेतौ जे गाछीमे बजेने छलैए हँ एहि दुआरे जे ई हमेशा कहै छलै जे हमरा घरवलाके ई बात नहि कहबै जखने हुनका पता चलतै काका कि अहाँसँ पाइ माँगि कऽ इलाज करेलियै यऽ तऽ टेंशनमे आबि जेतै जे एतेक पैसा हम केना चुकता करबै अखन बीमारी ठीक भेबो नहि केलैए 3 महीना पर लेने छलहुँ 6 महीना भऽ गेलै तखन हम गाछीमे बजेने छलियै हँ कि कहिया पाइ देब। तखन तखन तू हमरा पर एते बड़का लांछन लगबै छै। ठीक छै, हम खराब छी ने, हम खराब छी तऽ ठीक छै, तोरा नजरमे तू जे हमरा बुझ। ला आइ हमरा 2 लाख रुपया दऽ दे, दऽ दे हमरा। काका, केकरा समझाबै छथिन, केकरा समझाबै छथिन? हरे पति पत्नी के रिश्ता तऽ विश्वास के एक डोर होइ छै, जे विश्वास पर ओ रिश्ता अटल रहै छै। जब आइ हमरा पति के हमरा पर भरोसा और विश्वासे नहि छै, कोई बात नहि, कोई बात नहि, हम छियै गलत। अगर हमरा पति के जान बचबै के लेल अगर हमरा गलत भी बनऽ पड़लै ने, तऽ हम केलियै गलत, लेकिन कम से कम आइ हमर पति हमरा सामने मे तऽ छै। जब एक औरत चालू पाया से जब हारे छै ने, तऽ न जाने कोन कोन रास्ता ओ भटकि जाइ छै। लेकिन अहाँ हमरा गलत कहै छी ने, जहिना सीताजी अग्नि परीक्षा देने रहै ने, तहिना हमरा हर परीक्षा लिअ। अगर गलत होइके रहिते रहै ने, अहाँके जिंदा रखैके चक्करमे न जाने इंसान हमरा की की नहि कहलकै। एक इज्जत तक नहि छोड़लकै बेइज्जत कयने। जहाँ तक हमरा नैहरके लोक हमरा साथ नहि देलकै, दर दर के ठोकर हम खेलियै, भटकलियै। अगर गलत बनैके रहिते ने, तऽ कब के हमरा हाथमे करोड़ों रुपैआ रहिते रहे, लेकिन पूछ अपना घरवाली से, पूछ कि 2 लाख रुपया देलियो तऽ किछु किछु कहबो केलियो, गलत निगाह रखलियो? रे, 2 लाख रुपया बड्ड होइ छै बौआ, बड्ड होइ छै। 2 लाख पर तऽ कतेक नियत खराब भऽ जाइ छै। और अहाँ आँय? एहन भऽ जायब, हम कखनो नहि सोचने रही जे अहाँ एते हद तक अहाँ हमरा नजरमे गिर जायब। अगर अहाँके लागैए, अखनो लागैए जे हम गलत छी, तऽ कोइ बात नहि, हम अहाँसँ दूर भऽ जायब। बौआ, कखनो कखनो जे छै ने, जे लोग आँखिसँ देखै छै ने, देखै छै कि ओ सही छै, लेकिन आँखिके देखलाहो जे छै ने गलत भऽ जाइ छै। आ कखनो के कानसँ जे लोग सुनै छै ने, ओतबे सुनै छै जे फलाँ चीज बजलकै, लेकिन ओहो गलत भऽ जाइ छै। ताहि लऽ कऽ कहबो कि आँखिसँ देखलाहा, कानसँ सुनलाहा पर कखनो विश्वास नहि कर। पहिले पता करही सच्चाइ की छै, तखन ककरो पर। रे, एहन पत्नी पर तू तू लांछन लगेलही? अरे, तोरा लेल तऽ देवी छौ, देवी। आइ तू ठाढ़ भेल छै तऽ रुपैआके बल पर नहि, अपन व्यवहारके बल पर, एकर व्यवहारके बल पर तू ठाढ़ भेल छै। सुनू ने। आइ ठीक। हमरा से गलती भऽ गेलै, बहुत बड़ा गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दिअ। नहि। हमरा माफ कऽ दिअ, बहुत बड़ा गलती भऽ गेलै। हम अहाँके नहि समझ पेलहुँ, नहीं समझ पेलहुँ। कोई बात नहीं। अहाँके जगह पर अगर कोई और पति भी रहिते और जे आदमी अहाँके आबि कऽ कान भरलक, अगर ओकरो पतिके अगर कहिते रहे, तऽ ओहो एहिना बिगड़ते रहे, कियाकि अहाँके कोनो बात पता नहि रहै ताहि दुआरे। और अहाँ हमरा से हाथ नहि जोड़ू हमरा आगे। अहाँ हमर पति परमेश्वर छी, भगवान। अहाँके खातिर हमरा अपने आपके भी किडनी तक भी बेचऽ पड़तै तऽ हम बेच कऽ अहाँके लेल लगा देब। केहन बात कहै छी, केहन बात अहाँ कहै छी? हाथ जोड़ कऽ हम अहाँके आगे खड़ा हमरा रहब। माफ कऽ दिअ, बहुत बड़ा गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दिअ। माफीके लायक तऽ नहि छी, लेकिन तैयो हमरा माफ कऽ दिअ काका। काका, बहुत बड़ा गलती भऽ गेलै काका, हमरा माफ करि दे। देखी, गलत फहमी में लोग जे छै ने, हाँ, बहुत गलत डिसीजन उठा लै छै, बहुत किछु बाजि दै छै। हमरा कनी देरके लेल तकलीफ जरूर भेल। बौआ, उठ, उठू तो। आ ते आइ काल्हि तऽ लोक ककरो 1 रुपैआ नहि दै छै। आँय, हमरा काका कहै छलै, कतहु मिलै छलहुँ, गोर छू कऽ गोर लगै छलै हमरा। नहि, हमरा भेल कि हँ जे हमर अपन संतान बीमार अछि, तैँ देलियै, बुझलही? नहीं, सही में तू भगवान छ, भगवान के दोसर रूप छ। देखी, जे भगवान इंसान गरीब के मदद करे छै, ओ हमरा इंसान नहीं, भगवान होइ छै, भगवान। भगवान हमरा नहि बना, हमरा भगवान औकाति देने छै, हँ, रुपैआ देने छै। ओहि जन्मके कोनो पुण्य केने छलियै तऽ आइ आइ अमीर छी, लोग हमरा अमीरमे गिनती दैए। हम हमेशा चाहै छियै कि ककरो अगर मुसीबतमे छै तऽ हमरा 2 पैसासँ अगर ककरो मदद भऽ गेलै, जिन्दगी भेट जेतै, हँ, तऽ ओ हम ओकरा पुण्य बुझै छियै। ठीक छै काका, आब जे- हमरा घरमे ककरो नहि मालूम छै बौआ रे, आकि हम जे छै से तोरा इलाजके लेल जे छै एकरा पाइ देने छियै। ठीक छै काका, आब जे भेलै से भेलै। आब एहन गलती कहियो नहि होतै, कहियो नहि होतै। कहियो हम अपना पत्नी पर शक नहि करबै, कहियो शक नहि करबै, कहियो हमरो शक कना नहि देला करबै। तू, ऐ हमरो कना देला। अच्छा। और अहाँ सब की देखै छियै दर्शक बंधु, देखलियै अहाँ सब कते बड़का गलती हम कह बैठलियै। अरे पति पत्नी के जे रिश्ता होइ छै, एक विश्वास के डोर रहै छै, एक दूसरे पर विश्वास करे के चाही। अगर एक दूसरे पर विश्वास नहीं है ना तऽ पति पत्नी के रिश्ता नहीं रहै छै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हम केलियै से गलती अहाँ सब नहि करब। पति पत्नी पर हमेशा विश्वास बना के रखब, हमेशा भरोसा करब। कोई कतबो कुछ अहाँके कहै, कान भरै, तऽ ओकर बातमे नहि आबू। हमेशा पति पत्नीमे मिलके रहू। दोसरके चक्करमे अहाँ सब आपसमे लड़ाइ झगड़ा नहि करू, एक दूसरेके गाली गजौल नहि करू। जे गलती हम केली से गलती अहाँ सब कखनो नहि करब।